मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ आइ औँठनके मंत्र लऽ कऽ। औँठनके मंत्र कनिके टाके अइ, लेकिन मंत्र जे छै से बड्ड पवित्र मंत्र छै। ई मंत्र पढ़बे करब। अपना सबके हिन्दू सनातन धर्ममे सब चीजके अर्थ छै, तऽ ई मंत्र जे छै से अहाँ सब सुनू। एना कऽ अङ्गोठिके जे पानि पियब, ओहिना पानि नहि पियब। औँठनके मतलबे छै कथी लए तऽ नहि कहै छै, हमर बापके औँठन अइ हमरा सिरपर, बापके हाथ अइ, हमरा भायके हाथ अइ हमरा सिरपर। ककरो नैहरसँ होइ छै अङ्गूठनिया भेटै छै, ककरो सासुरसँ भेटै छै। ई औँठनके बहुत महत्व छै। आ भाय बहिनवला तऽ आओर ई औँठन करो, भायके औँठनिया भेटै छै। कहै छै नैहरमे भाय छौ औँठन भेटतौ, भतीजा छौ औँठन भेटतौ। तऽ ताहि दुआरे औँठनके मन्त्र अइ से सुनू अपने सब। आ पानि जे पियब अङ्गूठि कऽ तऽ ई मन्त्र जरूर पढ़ि लेब। भाय बहिनवला लोक सब लोक पढ़ब आ सुनि कऽ तखन पानि पियब। तऽ सुनू औँठनके मन्त्र एना एना अइ, कोना कोना अइ से सुनू। कहै छै घैलाके अङ्गूठन सोनाके गेरुलिया आ बहिनके अङ्गूठन भाय, अङ्गूठीके पानि अहाँ पीबियौ हे बहिन, सदाय रहब बड़ पाय। पुत्र भेटत, पति जे भेटत, धन धान अबकार, सोहाग सब किछु अहीँके भेटत, सदा ही रहब बड़ पाय। घैलाके अङ्गूठन सोनाके गेरुलिया, बहिनके अङ्गूठन भाय, अङ्गूठीके पानि अहाँ पीबियौ बहिनिया, सदा ही रहब बड़ पाय। कहि कऽ जे अङ्गूठन अङ्गूठिके पानि पीब लेब आ तखन जा कऽ अहाँके पूरा अङ्गूठन पूरा हैत। जब तक मन्त्र नहि पढ़ब तब तक पूरा अङ्गूठन पूरा नहि हैत। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।